के झुमका लेकिन डिजाइन तऽ है बड़ निमन, लेकिन आब पुराना भऽ गेल। इहो तिलहरी के 2 हफ्ता भेल चाहिए। हमरा लग जब अते है तब हम ई कैला लटकेने छियै। चेंज करऽ वाला समय चलि अयलै। मंगलोसूत्र होतै तऽ तोड़बा कऽ आ बसी बेसी भरिगर कऽ बनबेबै। ई कानमे का ओ चेंज कऽ कऽ आ ऊपरियेमे एकटा एतऽ छेदा लेबै आ बड़का वाला पेन्ह लेबै। गोरोमे पायल है चानिये के। मन करैया सोना के पायल छमकैती, हीरा के गहना छमकैती। आब जेबै ने सोना दोकान में तऽ कभी हीरा वाला ऑर्डर देबै आ पायलो में सोना वाला पायल में एगो दूगो हीरो थपवा लेबै। तब बैठू ना दीदी। आहे कनिया। हाँ। वही हफ्ता में देखने रहियो दूसरे डिजाइन के कान में के, आइ तेसरे डिजाइन के छो, सोने के छो। आइए दीदी, हम नकली पेनहब? हमरा लग पैसा के कोन कमी है से हम सोना चांदी छोड़ के नकली पेनहू? आइए कनिया, बुझलियो तू सोने चांदी पेहरै छा, लेकिन एते पैसा लबै छा कतऽ से जे हफ्ते भरि चेंज करै छा? सब चीज के अपन अपन तरीका होय है दीदी। उ तरीका अहाँ के थोड़े मालूम है। हे कनिया, एगो बात कहिया? कहू। उ तरीका हमरा कहि दा ना, हमरो बड़ शौक लगैत रहे सोना के सामान। ये दीदी, अहाँ सोच के देखियो, अहाँ के आ हमर शरीर के अंग अंग में पैसे भरल है, खाली ओहि के यूज करे के देरी। गे माय, गे माय, कहाँ को तो हम देखे छियै अपना शरीर में पैसा? जतऽ है ततऽ टल है। ये दीदी, अहाँ थोड़े बुझ सकबै, अहाँ के ओते बुद्धि कहाँ हब से। वही दुआरे तऽ कहै छियौ कनिया, तो अपन बुद्धि हमरो कनि दा ना। हम अपन बुद्धि देब, लेकिन एगो शर्ते पर। जे भी शर्त हो, हमरा मंजूर करी। अच्छा, शर्त के साइड लगाओ, पहले बातें कह दे छी। कहि दे। अपना सबके सबके शरीर में दू दू गो के अंग रहे है, दूगो आँख, दूगो कान, दूगो टांग, दूगो हाथ, दूगो किडनी, दूगो फेफड़ा। हाँ कनिया, सही बात कहै छो। त आदमी एके गो पर जिए है, एगो तो ओहने बैठले रहे है, कोनो कामे के नहीं। एकर मतलब एगो आँखि लऽ कऽ हम देखै छियै आ एगो आँखि हमर ओने बैठ जाइ है? बैठ एक देख, एना आँख बंद करियो, एगो आँख से तऽ देखाई है। हाँ। है ना? किडनियो अगर अहाँ एगो निकालो देबै तैयो अहाँ जिंदे रहबै। बात में तऽ दम छो तोरा, लेकिन पैसा केना एतै? पैसा एना अयतै दीदी, हमर जे बुढ़बा है ओकरा तऽ दूगो आँखि है अपने सब्जी का। हाँ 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 बुढ़बा के एगो आँखि बेच देलियै आ 25 लाख रुपया लऽ कऽ छहर महर कऽ लेलियै। गई माय, गई माय, बुढ़बा के एगो आँखि बेच देलहो? बेच देलियै। अभियो हमरा बक्सा में 3-4 लाख के गड्डी होत। गे माय, गे माय, इहो कन्या सही बात कहे। बुढ़बा वो ने एको गो आँखि लऽ कऽ जिंदा है। हम इहे उपाय करै छी। ये दीदी, कतऽ खो गेली? हे कन्या, तू बैठ, हम जाइ छी, हमरा बड़ जरूरी ये काम है। दीदी, चाय तऽ पी हे लो। कन्या, तो बन जा, तू ही पिए ना। पैसा के गड्डी देखा दै छियै, चलि गेलै बहिरी। एकरा कथी फुरैले? कुछ रह, हम तऽ जाइ छी सोने दोकान में, ई सब चेंज कऽ लेबै। बाबू, एगो बात कह त, सचो में तोर बमा आँखि छल खराब भऽ गेल, ताहि दुआरे ऑपरेशन करा लेला बाबू? हौ ऐ सार के की खुलता बात कहिए, जे आँखि बचल ये ओहो चलि जात। बाबू, कथी भेला? हाँ रे रूपचंद बौआ, पूरा जेना बुझा छाल ही पड़ि गेल रहे कि आँखि में। एकदम क्लियर नहीं देखा, क्लियर की तो वह। तो बाबू हौ, एगो बात, क्लियर नहीं देखा तऽ कैला ठीक करा लेला? अपन ओहने रह दित ह। आब कहल तऽ बूढ़ भेला, बेकार के खर्चा में तू पारि देल ह आँय। रे बौआ, लेकिन जे आँखि ऑपरेशन भेल छौ ओ आँखिमे बड्ड दर्द भऽ रहल हो, ताहि दुआरे हरदम बाड़ी धेने रहै छी ठंडामे केरा गाछ तरमे। ए, ताहि दुआरे बाबू घर छोड़ के बाड़ी धऽ लेने छ? हँ। ओहो, की कहियो रो सार, पीड़ा। पीड़ा? हो रे रे, आँखि के पीड़ा। ओ, ओ, ओ। आँखि के पीड़ा, आँखि में दर्द भऽ रहल यऽ। कहली टैबलेट जे गोटी जे देने हो, गोटी नहि काज करू बेटा। अच्छा, हम गरम पानी काहे के ला ले ला, ला दिया। रो रो सार, तू गुहे खाइ छा, गुहे खाइ? हम गु का खाइ छी? भात दाल के छलहुँ बाबू। अरे, भात या दाल खेले छला, कैला बजै छी तऽ आओर बुझाइया टीस मारैया रे। तऽ तू नहीं मार, हम धनिया उखाड़ि लै छी, हम घरे जाइ छी। सुन, कहलिए दर्द कम करे वाला आई साँझ में एकटा सुइया मरवा दिया बेटा। सुइया? हाँ। तऽ प्रकाश का अभी मारि देतौ एकटा भाई, तोरा टेंशन नहीं ला। आ चो कनी कहिए चहटगर से कनी बनिए तो टंगरी। ये ऑपरेशन वाला आदमी चहटगर खोज छा तू हो तो औरो तोरा तो। ओना तऽ उषार छिनरो शायद डॉक्टर कहलकै खिचड़िए खाइ लए, लेकिन कते दिन से खिचड़ी खाइ छी से देह में लस्सी नहि लगै, जेना बुझाइ छी पताल छी तेना बुझाइ। आब केना कहिए छोड़ा के? जो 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 रे जो, कहीं चहटगरे बनेतै, जे हेतै से हेतै। हमरा कथी है चहटगर खेबा? अपने खरटगर होबा। ए खरटका रे, साँझ में है मुर्गा हाँस के अंडा के कॉकटेल के सोच देला ए बड़का पारा मंगा दी छै तोरा लगो तो फिर लाखी आ देबो हम। तो अरे दादा, अरे दादा, अरे दादा, ईश, ए। ये अहाँ के हम खोजे छली बाड़ी में, अहाँ छी घरे। हमरा गहना सब बना दू, चलू अखने बाजार। गहना बना दू के तोरा के कान फूक देलको? कत है घर में ढौआ गड्डी गाड़ल जे तोरा हम गहना बना दियो? हमरा गहना चाही त चाही, सोना के पायल चाहिए, सोना के कान में के चाहिए, सोना के मंगलसूत्र चाहिए। अब सब चीज त यहाँ के सोने के चाहिए, त कत से अते रहती कत तब न कति हम गाछी जे तोड़ के आन दू सोना के बना दू। ना बा लागन कुछ टिल्हा के त शक्तिये ना है, आ सोने के बात करै छी। एकर मतलब अहाँ नहीं बना देबै त हमरा साथे चलू अहाँ। अहाँ चल कत? चलू ना, हम जतऽ लऽ जाइ छी ततऽ चलू ना अहाँ पहिले। तोरी के हम अहाँ जोरे कत जाउ? कत लऽ जायब अहाँ हमरा? हम लऽ जाइ छी कि ने? अहाँ के जाइ से मतलब है? हम नहीं जब कर्जा बर्जा औठा बोर। चलू। औठा बोर के देखी त जबरदस्ती के कोनो बात ही क्या? जबरदस्ती नहीं कथी, चलली कि नहीं चलली? अबे हम नहीं। हमरा जे शौक हम पूरा क करब। से त हम नहीं केकरो औठा तौठा बोरबौ। औठा नहीं बोरब कि नहीं? चलू ना। औठा नहीं बोरब। चलू ने झटकार के एक जना बढ़े नहीं, जतऽ जाउ ततऽ अहूँ चलू अहूँ चलू, आ हमरा साथे चले में सकै नहीं छी। हाँ, बेसी बोलै छी अहाँ। हाँ, बेसी बजै छी कहाँ दोन हम। उड़ के जाउ। जा आइ हो काका, ई कथी भेलो हौ? माय गे माय, बुढ़वा के आँख में पट्टी लागल छौ। हाँ रे बौआ, अरे विधना के लिखल के के टालि सकैया बौआ? हौ काका, हम बुझली कि विधना के लिखल कोई नहीं टार सकैया, लेकिन तू जरूरे कुछो न कुछो खुरलुच्ची कहने हबो ताहि दुआरे ना भागल भेलो। कथी से कहा? हे रे रे चौचरी रे, कथी खुरलुच्ची करब बुढ़बे? हो हो बुढ़बा, कथी सोचऽ लगलो ह? केकरा छति कहने छलो से ई आँख घुमाबऽ पड़लो? रे बौआ रे, कहलिए बाड़ी के टाट लगा के घर दै छियै। हाँ। गेलिए बाँस काटे ले। हाँ। से ठेस लागि गेल, से बूट पर गिर पड़लिए, ए से पूरे बूट आँखि में चलि गेल। तू छोटे छा तो खुरलुच्ची बुढ़बा, तोरा ई बुढ़ारी में कोन जरूरी छलो बांस काटे के? घर में जे धिया पुता ह बेटा, ओकरा जे कहबो से नहीं हो जेतो, अपने खुरलुलुल करत चल जाइ छै। चुप चुप चुप, बड बजै छै। आ तऽ हमरा की ये। ने की दर्द भेल यऽ, आ जा मन सएह बजैया। बुढ़वा के हम दुख पड़ल छै, अहाँ तऽ और बच्चा जकाँ बाजै छी। है ई हैबे करे बुढ़बा एक नंबर के, केने एकरा गांव में एकरा बारे में जाने छै। चलो जाने दे, देख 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 बुढ़बा के देखी, सब अतरी भोतरी सब तोड़ देते। चलो। और हम दूसरे पीड़ा में छियै तेसरे और बात में बात ना, सार प्रधानमंत्री है देश के। बंगाल वाली छियै? ए बंगाल वाली, देख जी सुनबो करे। कथी भेल? अब बाऊ कथी कह लगा? हंस के अंडा आ मुर्गा के अंडा के कॉकटेल बना के खेते तो ढवा दिए ना। आई है हंस के अंडा तो बुझलिए बुढ़बा खैते, मुर्गा के अंडा केना खैते? जा जा जा, जा अब मुर्गी के अंडा, हंस के अंडा। हाँ तो दोनों लाबा के है? हाँ, दू गो पीस। तो केना भिखारी जी के कहै छी दू गो? तो पैसा क्या? के कमी है? रो, पैसा के कमी नहीं है मतलब? पैसा बहुते है, बुढ़बे के संपत्ति पर छहर महर करै छी, आ बुढ़बा के दुइयो गो अंडा आनि देबै, एक करे के आनि दियौ। हाँ, ये एक करे के अंडा लेबै तो एक करे के ढौआ चाही ना। तो दै छी नै, रुको, ए लऽ कऽ अबै छी ढौआ, ओतऽ हो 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 नहि करू। अरे कते थकिया के देने है एकरा ला बुढ़बा, देखी कनी। डायमंड के चूड़ी हीरा के ला, अरे ये डेग बढ़ा के चलू ना। ये डेग की बढ़ा के चलू, की बढ़ा के डेग चलू? हमरा तो तू जे है से ट्रांसफार्मर तू गायब कर देले त की हमर डेग बढ़त? ये गो ट्रांसफार्मर है कि ना? कनी रुको ना, रुको ना, फोटो ताइले छी, देखै छी मोबाइल नहीं है। देबा फोटो ताने चाहिए हुआ अवस्था में सर, हमरा ये टिस मारे ये पूरे आ कहे जे फोटो ताने ये। आइए तो घर वाली लागी एगो किरनी नहीं बेच सकै छी। बाबा घर वाला लागी किरनी बेचे छी तो घर वाला लागी तू गर्दन न कटा सकै छी? दुर्जा, हम केना गर्दन कटा? गर्दन में तो हीरा मोती पेरे वाला दुनिया है ये। के हैं? के जोर से जे बजे छी त ना काका छा। गरुआ, हमरा तऽ बुढ़हारी है तऽ लाठी धरऽ पड़ले, आ तोरा भरल जवानीये में कथी धऽ लेलकौ? आँय? काका गोर लागै छियै। नीक रह, नीक रह। ओ काका, हो की कहियो। काका मोबाइल किन लिया फोटो खींच दी हिनका। नहीं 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 नहीं, छोड़ दे छोड़ दे, ओते नीक मुंह कान नहीं है हमरा तोहर जकाँ। घिचवाला घिचवाला फोटो घिचवाला घिचवाला ना। हे नहीं घिचेबे, ओते सुंदर मुंह के अथी रह गेल, बेदरंग भऽ गेल है मुंह कान। रे कथी भेलो असगरवा रे? रे असगरवा रे कथी भेलो, कैला लगे सिसियाइ छै आ कुहरे छै? ओ की कहियो काका, बड़ दुख के बात है। कथी दुख के बात रे? हमर एगो ट्रांसफर होल से गायब। आय ट्रांसफार्मर गायब? सब सुना, ट्रांसफार्मर गायब खोल के कह ना। आय? हो काका कैला मार दे के बच्चा गप्पो। आय? आय? रे दादा रे दादा रे, हमरे वाला चपेट में पड़ गेला रे। काका एगो किरनी मौगी बेच देलकै हो काका। आ ओहि पर छहर मोहर। काका रुका दो ले। सिगारू अरे काका ये ना मोबाइल रात हम एगो फोटो खींच ले छियै। अरे दादा रे दादा, हां भ गेलै। अरे सिगारू अरे रे तिरिया चरित्र में तू फंस गेल रे। अरे वहाँ पर छोड़ मोहर। काका अरे हमारो घर में यहाँ पर छोड़ मोहर रे। काका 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 कथी कहलो हमरो घर में कथी भेलो तोरा तोरा घर में हो? अरे बउआ आई कह दे छियो। कर अरे हमार पुता हुआ एकटा आँख हमर निकालि के 25 लाख में बेच के छोड़ मोहर कलकौ रे। ओ काका ये तोरा आँख पुता हुए हाँ। ये मौगी किरनी। अरे काका चल दुनू काका भतीजा मोर राजी भ जाए। या या चलू ना घरे। बाबा चलो काका। जतऽ जाय के छौ ततऽ जो, तोहर किडनी बेच के हम अपन शौक तऽ पूरा कऽ लेली कि ने। तोरा सन सन हजारो आगा पछरती लाइन लागल।